मतलब सबसँ लै छियै ओकर। देखू, आब एते यदि बात कहै छी खोलि कऽ, नहि भेलियै तऽ जे हिसाबसँ ई गप केलखिन हँ ताहि हमहूँ रिजिट छियै। बात भेलियै? मतलब कम बेसी कऽ देबै। कम बेसी नहि होइ छै। ठीक छै। नहि भेलियै गप? आब जेनाकि हम बता दै छी, एगो मनोरमे कुमारी रहै, अहीं मने हिनके ओतऽ के डिपार्टमेंट के रहै, ओ धोखा धोखीमे लऽ कऽ चलि गेलखिन। आओर देखियौ, ओहिमे कट्टी सम केने छियै जे ई नहि देला हँ पाइ। फेर एकर अपना दिस से भरने हेबै? नहि साहब, हम कहि दै छियै सब। नहि। माने एते बात कन्फर्म बुझै छथिन जे अथी नहि कऽ सकैए। दियौ ने, जैसे दऽ दियौ ने ककरो। बाकी ओ देबै पेमेंट के अथी देबै तऽ टाइममे लऽ लेब, से नहि हेतै? अहाँ इहो ने तऽ ओही टाइममे दऽ देबै, हमरा ओहो नहि दिक्कत है। नहि नहि, लऽ लिअ हमसब। सुनू सुनू, क्षेत्र राखू ने, राखू ने, हम तखन लऽ लेब। नहि, दऽ दियौ ने, दऽ दियौ, काज कऽ दियौ। छै गरीब गुरबाके अथी छै। नियोक्ता जखन कखनो हेतै तऽ जाइ छियै। नहि, सही छै, तऽ कोनो बात नहि छै। एहिमे कते छै? कुछ गुंजाइश छै तऽ देख लियौ, नहि तऽ देखू, गुंजाइश जखन हेतै तऽ हम अहाँके रसीद देब। ओ। रसीद देब तऽ हम 5 गो। तऽ देख लियौ जे कम से कम होइ पाइ, कोनो कम बेसी जे होइ। 3 गो ने रसीद नहि देब तऽ नहि, तब 500 देब। नहि, छोड़ि, जाय कहै छै सएह करू। हटाउ ने, काज करा लिअ, कथी लए पाइ की बुझाय। अहाँके जे इच्छा हुए। एहि दुआरे रसीद हमर जे छै से 500 रुपैआके रसीदे छै, ओहिमे लिखल प्रिंट छै। हिनको बचि जाय उनसे रसीद फसीद लगे। 500 रुपैआ बुझलियै? अहाँके जे सुविधा हुए, बुझलियै, हम सबमे तैयार छी।